सही से देखियौ ने यौ। ये सही से एते देखै खुजली छी। करैया की कही। हम अहाँके दर्द बुझै छियै हैं। लोक के सास ननैद रहै छै तऽ ताकि दै छै, हमरा भगवान कियो रोज के कतौ रोज नहि एकेटा दने बात छै। जन बुझै छियै। देखियौ देखियौ ये बड़ भऽ गेलै हँ की? सुआइत अहाँके जे छै आह, खून जे छै पी लैया, सुआइत खून पी लैया हैं, बताउ। भैंसा भेल छै खून हैं? पी पी कऽ। बाप रो बाप, देखै छी हम, बाप रो देखियौ। बाप। ये डॉक्टर साहब लग चलू और डॉक्टर साहब के देखा देबै। पकड़ा गेलियै कि ढील केओ जाइ छै डॉक्टर साहब लग लऽ कऽ? है तहन तऽ हँ? मूड़न करवा माँ- लिअ, एक बार जे केश कटा लिअ। अहाँ केहन छी? हँ, इएह नैहरोमे हमरा भऽ जाइ छल तऽ माय ताकि दै छल, बहिन ताकि दै छल। हँ, आ लोक घरवला देखो दबाइ ये आनि दै देखियौ छै हाथ पर। देखियौ अहाँ केना देखबै, केना देखबै अहाँ बुझलियै? एक साथ कहलियै ढील मारे वाला शैम्पू आनि दिअ या दबाइ आनि दिअ, से नहि अहाँ आनि कऽ दै छी। देखियौ तऽ देखियौ, अहाँके लगैया जे हम झूठ बजै छियै। देखियौ तऽ पूरा जे छै माथामे हगने ये, पूरा माथामे जे छै लीक छै ताकू पड़ल। सही से ताकू ने नीकसँ। ये हम तऽ तकबे करै छी, हम तऽ आ तकबे कहलहुँ करै। कि जे जायब ने? हँ जेबै बाजारो दिस ने। कहबै तऽ चलि जेबै। एगो ढील मारे वाला दबाइ आ एगो ढीली कंघी ने आयब। ये पिछलो बेर तऽ लायल रहियै, पिछलो बेर तऽ आब लायल कत पता नहि रहियै। कतऽ घोसिया गेलै, कोनो चीजके ठिकाना रहै छै? कतऽ से की घोसिया जाइ छै। वाह ये हम तऽ कहै छी ने। अयो हमरा छोड़ू, अहाँके भैया के नहि तक ढील सोहरल यौ, ओएह दिन कतऽ की केलकै नहि केलकै पता नहि। ये लोक एकटा बात, हमर ऐसा भाय वाला देखियौ। ढील केना आबि जायत अहाँके ये? अरे हमरा केना छै तऽ ओएह कंघी से सब थकरै छै ने, ओएह मे की पता रहि गेल ये हेतै। अहाँके तऽ केशो पाकैया, बताउ। अरे केश पाकल ढील आ रंग नकुटा, आ घी बीच ढील मे निकालू ने। देखियौ आ ये आब सब चीज केश देखऽ पाकै का दाँत टूटै के कोन ठीक रहै छै? सब चीज देखऽ पड़तै ने ये, सब चीज देखऽ पड़तै ने। देखियौ तऽ देखियौ तऽ। देखियौ यौ केना बाप रे केश बाप। पाकि गेल। हमरा तऽ लगैया ढील सब जे छै ने हगि देने छै, ओहि पर जे छै एकर एनर्जी पूरा नहि लऽ पेलकै। ढील से ने पूरा केश तेश पाकि ये गेल। हमरा तऽ हमर लगैया अहाँ नैहर से पूरा पटा के लायल छी, पूरा नैहर से पटा के लायल। नैहर से कतेक दिन बाद, 6 महीना भऽ गेलै नैहर से एला, ठीक छै ने? अहाँके ये। भाय के ढील ओहि दिन थकड़ने रहए कंघी लऽ कऽ, ओएह छोड़ि देलकै कतौ, ओएह लऽ अहाँ कऽ तऽ गेल। सब चीज जे छै सब सासुरे पर बजारि हँ, तऽ दियौ, सब बजारि नहि सासुरे पर देबै बजारि तऽ। दियौ हैं। अपन नैहर के गलती नहि दै छियै हैं। अहाँके बहिन के देखलहुँ छोटकी के नैहर पूरा के की गलती देबै यौ? अभी हम की हम नैहरे के लोकके गलती देबै? नैहर मे जाइ छलै ता तऽ कहलहुँ तऽ बहिन ताकि दै छल, माय ताकि दै छल। ये पिछलो तऽ 6 महीना अनसोहाँत पहिले वाला बात बाजैत रहब अरे खाली। अहाँ जे एना जे रुसि रहै छियै ने तऽ फेर बहुत दिक्कत भऽ हँ, जाइए। अहाँ कोनो भी बात होइ छै तऽ हमर नैहर पर हमरा अथी पर लऽ अरे कऽ तऽ चलि हम जाइ छी। उचिते बात हँ? बाजै छी ने, उचिते अपना बात कहै अपना छी लेल ने। हम कहै छियै तऽ केना कहै छियै? आ देखू। सब जे सासुरे पर दोख दै छियै तऽ हम कहब ने होय। पता नहि, पता नहि पता ढील जे छै केना फड़ि गेल अहाँके। हमरा तऽ देख देख कऽ जे छै ने पहिले बीपी हाई भऽ जाइए ये। निकालू, ठीक छै ने? बीपी हाई केलासँ ये नहि हम हैत, कते निकालू? अहीँके निकालऽ पड़त। आ देख, ई तऽ कोनो बात नहि भेल, हम काम धंधा छोड़ि कऽ अहाँके ढील निकालियै हैं? ताकै छी कि नहि ताकै छी से कहू, निकालै छी कि नहि? ये हम निकालै छियै, अहाँ जे गुस्सा जे होइ छै ने तऽ ढील जे छै पहिले भागि जाइ छै। अहाँके ताकऽके मोन नहि यऽ एखन, हँ। ठीक छै अहाँ ने? देखियौ आ लिअ लिअ लिअ, अहाँ मारैत जाउ मारैत जाउ, तखने अहाँके पता चलत, बुझलियै ने? निकालू निकालू। वाह। कते आदमी से बेइज्जती करबे, देखियौ ने, सुधरे के नामे नहीं ले, मौगी जगह है। आ देखा की अहों के भेल? ने कनी दिमाग काम करे है। कथी दिमाग नहि तऽ काम हियाँ केला हेरबाक छै? चौक पर चलू आ वहें बैठ जाय माथा में दोसर भरि से के। नहि हेरबाबै छी, अपना घर वाला से। घर कथी दिक्कत भऽ गेल हैं? ओ हमरा किया दिक्कत हो? आ दिक्कत होया तऽ सबसे होया। गाँव में जन्नी चलै छै तन्नी कहै कि मौगा के भाई है। अहाँ ताकि देबै, अहाँ निकालि देबै। हम किया निकालि? अहीं सबटा कंघी में पटा देबै, बुझलहुँ? अहीं ओकर पकड़ि हमरा लेबै एको कंघी। ढीलो है, चुप लिखो रहू। है। ढीलो है, लिखो है। शांत रहू। नहि हमरा सास ननैद के गौआँ लोक सब तकाबी। एकटा बात, हाँ? हम अपना कनिया के ढील हेरै हाँ। छियै, दोसर के तऽ नहि हेरै छियै, से दोसर के जलन होइ छै हैं? आ एकरा जलन होइ छै ज्यादा, एकरा जलन। तोरा नहि कोई कहे? हाँ। अरे के हमरा कहतै? के सब कहतै? ए तऽ कनी निकलि के, कनी निकलि के बाहर। निकालि के बाजै छै, निकालि के बाजै छै, कोन कोच के निराशी आबै छै बजाबू हाँ तऽ। फिर बड़की भौजी है, ओकरा लग चलि जाओ, उ हेर जाए चलते। ए, नहि एक जायब दिन हम हेर देबै, दोसर दू लग, दिन हेर नहि देबै, जायब। तेसर दिन किया उपरा जायब देबै, दोसर लग? हैं? ओते जे है तऽ दवाइ आनि दहक ने, बेचत तऽ रहै है दुकान। ए देलियै दवाइ, बुझलियै? फेर जेबै डॉक्टर के पास। अपना घरो वाला से ढील नहि तकाबै एकटा बात, छी, नहि हम अपन कन्या के दर्द हम नहि नहि, बुझबै, दोसर ज्यादा आन नहीं के करऽ बुझतै। से बात नहि। जहिया काल्हि हेतौ ने तोरो, हाँ। तखन तोरा पता हाँ चलतौ। तऽ तोरा जगता हमहूँ कहबै आगे बैठू आ एकदम ढील यौ जखन हैत ने तखन तऽ पता चलत जे की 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 करायब रे, से, बुझलहुँ की ने? की करायब? अहाँ की की हाँ, करबै? पत्नी नहि बनै छी, बुझलहुँ ने? तऽ कनि हइये हइये। हम कहाँ जाम बनै छी? आ कतऽ जायब यौ? ओहन कतऽ कहियो जायब? नहि। हाँ? घर में जाउ ने। हैं? देख। एकरा से कथी मुंह लगबै छियै? ओ तऽ तऽ घर के गार्जियन है। ई मतलब ई ते की लड़की कहै तू गार्जियन छह तऽ हमरो मौका लोग कहै। है तऽ मौका कहै छै तऽ घर ओ मे तऽ गार्जियन तऽ गार्जियन जकाँ रहै ने। छी मनसा बड़का छी बड़का मर्दावा तऽ देखा दियौ अपन मर्दावा। ए मर चलिए देखी मौगी मेहर बला ड्रामा नहि कर। अपने घर हम में लोक ड्रामा नहि लोक करै खराब बनबै के छै, कनको अपना 10टा घर जे छै में। गारि दऽ पबै छै अपने। नेंगरा कहलक सुबदमा कहे के हाँ, कते तऽ कते के बात सुनै जातो वाली कहै छै। तऽ जाइ छी ने, हैं। जाइ छी सबके कहब हैं, सबके जे छै ने दूटा बात कहबै ने तखन। अरे जलन कैला होइ छै रे हैं? ओ नहि जलन करै छै, वाला बात ओ नहि नहीं करै है। छै हैं? जलन तू तऽ हिल ढेल के बताउ। छ बर्तन वार मेज दह साड़ी ब्लाउज साया हँ, सबटा करतै, जे सबटा सबटा करतै, ठीक करतै। छै? अहाँके तऽ आओर अहाँ मोन निकलि लगे है। जाउ, जाउ अहाँ। जे जेकरा जे कहैए ने तकरा कहियौ। चलू घर में, घर में। हाँ घर में, हाँ तऽ ई जे ठीक जे है। कहैए से से आ पहिले खाय ला हमरा दिअ।